देने छियै आइए के डेट या गैस देवे के बुझली ना तऽ जाओ उठत हमरा उठतै सुनू ना नहीं उठत ना तो छोड़ दू बगल में बउआ है ना तेकरा हम कहै छियै कि साइकिल लऽ कऽ जतै आ यहाँ तक सिटी पकड़ कऽ जाओ हम सिटी पकड़ के जाइ छियै गैस जाओ। वाला लग हाँ आबै छै बौआ तऽ ओकरा पठा दिहऽ हाँ, ओकरा पठा ई लाइन मे हम लगा देबै हाँ तब जाओ ना तऽ जाओ लिखा लेबै ठीक है जाओ अबै छै बउआ तऽ पठा दियौ गैस लो गैस देसी गैस देसी गैस ए देसी गैस देसी गैस गैस ले गैस सिलेंडर गैस ले लो गैस देसी गैस देसी गैस ए तगना पूरा हला कर जोर से हला कर गैस गैस ले लो गैस देसी गैस देसी गैस आइए आइए भाई बहन आइए देसी गैस लीजिए देसी गैस टोले टोले घरे ये घरे माता बहनी सब आइए देसी गैस ले उड़िए घरे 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 देसी गैस घर घर में पहुंचावे छे देसी गैस भैया के भैया ए, रोक रोक रे चकना गाड़ी रोका भैया कतऽ जाइ छी गे गैस भरबै लए जाइ छियै हमरा गैस सठि गेलै ए बढ़िया तोरा कुछो था नहीं जोगे नहि छै हमरा तऽ हम सब गैस लग गेलिए तू गैस गैस भरबे जाइ देखै छी छियै ठीके सिलेंडर सब सिलेंडर तू नहीं देखी भर गाड़ी छै घरे घरे पुगावे छै टोल टोल में घर घर जाके ई देसी गैस छियै देसी गैस हाँ ई भरि देने तऽ हमरो या हम नहि उठलै कहलियै बौआ के नेना आबि हम छै लाइन मे लगा देबै ये तो अब नहीं लगबे पड़तो आप घरे पर देखो लाइन में की लगेबी ताहि दुआरे हम जाइ छलियै नंबर लगा देने छी ना नहि जाइते छलियै नंबर लगना लगबै अगर अच्छा, नंबर ले ठीक। अथी पुर्जा ले और सिलेंडर ले सिलेंडर खलिया सिलेंडर ला एगो तो ले सिलेंडर एगो देखा दै छियौ या ने ओ अच्छा। ना तू गैस भर हम सिलेंडर लगे आवे छी हम भरने छियै दुईटा में हम भरि दै छियो ननिया चल, चल, देखाइए। एकरे भरि के एकरा अरे दए देबै बुझली रे चखना हाँ। एकरे सिलेंडर भरि के एकरा दए देबै बुझली भए गेल चखना एगो भरि दै छियो आबै में बुझली चखना रे बताया आवे छी लगे दुईटा भर लियो या चखना रे तीनटा भरि देलियो या लेके चल ना चल पकड़ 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 रह रे चखना ओ बढ़िया सिलेंडर के भरि दै छियो सिलेंडर भरला हाँ मैया गे हाँ ए गैस पर खाना बनेबी हाँ बड़ी स्वादिष्ट लागतो रे ई कोन गैस भरै छी रे हाँ ई कोन गैस छै एगे बुढ़िया तू कुछो नहीं बुझे छी ई रौतका गैस छियै सब राति भरि जे रुकलै ने हाँ। से गैस छियै महकै छै रे आज राइते में गाड़ी उतरले हन ओहे गैस छियै ई गैस महकतो ने तऽ गमकतो एगे नहि, आधा ओना धए कऽ महकै छै मुन कऽ कऽ ने ई गैस टिकतै रे ई गैस छोड़ै छियै तऽ नहि देखै छी अपन इंजन के गैस छियै ई अपन गैस छै हाँ तब के जो देसी गैस नहीं बुझै छी तू एहि पर खाना नीक लगतै ए पका खाना तऽ तू जे या एते खाइ देबी तऽ आइ से एते खेबी ले ले ने ले ने ले ने चकरा रे हाँ। ई ई निकाल दे देसी रे हमर कनिया कहत एकरा गैस भरा पठेलियै कतऽ भरै छै अरे चकना हाँ तोरा लग बचल छौ ने गैस हाँ। एहिमे भरि दे भर तेरह भरि दियै चौदह गैस? हाँ, भर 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 चौदह किलो भर ना भरि भरि नहीं दिया भर मार भड़ाम से हाँ मर ई कोन गैस भरना छै रे फूल कऽ देलियै का देली हाँ भैया गए ई सब गैस एक महीना चल छौ ई वाला जे गैस छौ से 1.5 महीना चलतो तोरा एकदम बढ़िया स्वादिष्ट बड खाना टिकै मिलतो छै। ई गैस अरे अपन गैस छै बड टिकै छै गे मैया हाँ ई गैस जे छौ साले बचा के मारिया गैस पर उड़े छै बहुत दूर धरि ई हाँ हाँ लोकल छियो ना हाँ ई बहुत चीज खेला गैस छियै चल एकेटा गैस लेबही ना हम एकेटा लेबै ई ई बुझली ई ऊपर रखा। ए, कते पैसा भेलो ए, पैसा पैसा। बिल देख चखना बिल देख ओकरा से बिल ले भैटा देलही ने रे बैठ आ जाएगे हमरा आर कम छोड़े छियै कोनो यौवा। कि कमे देलही रे। ए चखना एक बार हाँ। पुड़िया ले छोड़ दे त कनी गैस त उ बुझ जेतै स्वाद। 760 रुपया भेला। 760 रुपया। हाँ। सुन ना, एकटा और छै खालिया काल्हि आबिह, उ नेने दिह आ ई मनुआ लोगों के दिह, कह उ दिए लए दिह। श्यामलाल का गैस घरे घरे आवे छै। खाना बनेबो सिलेंडर गैस, बुझली? आ सुअदगर लगतो तब तो भरेबो, पैसा देबो। आ नहीं जो सुअदगर नहीं लगलो आ नहीं टिकलो, है बुढ़िया, है। उड़ि गेलो। है बुढ़िया, है। बुढ़िया, अरे पैसा ये लगता। ओल झोल करै छी तू बुढ़िया। है, है। ई सुअदगर लगतो तब हाँ। एक बेर छोड़ दे चले मुड़ी घुरा ने। गो बाबू ले सुनी छै सुअदगर कि ने। मुँह कैसे केते सुअदगर गैस है, मुँह रुका। कहै ने जे तऽ गम कहै जे कोनो उ सेंट छियै जे गम कतै गए है। सब जाम केने रहै छी तब भरै छी। भरि रात नहि गेल हम। भरि रात जाम क्या के राखै छियै तऽ 12-13 टा सिलेंडर भरि जे दू गोटा छियै। ई और जे कम छै छोटा से हम केना भरै छै, भरै? छोटा ई भरै छै। राम कनिया के बोलबै छियै। बोला। कोन सिलेंडर तू भरि देली? एहन नीक सिलेंडर। अरे बिजनेस कराबै छै, कहै छै पैसा स्वाद लागतो तऽ तू बुझै नहि छी कुछो। देखी मैयो गया, देखी 15 किलो गैस छौ, देखी ता क्या और भर दिया। अरे आंधी नहीं उठे छले हमरा। ला दू बेर आबि जा, जरूर। दे दे दू बेर और दे। चखना दू बेर और दे। मारने रे भाणाम सीन। ले हटा और देबो भरले कि देखी के भरले तू भर दा। हमहूँ भरि देबो। चखना रे। हाँ। र हमहूँ भरै छियो। आराम से। गोबिया को मिया। बुढ़िया और देबो। अरे तो भरसा करे कला महकबो करते सब चीज। गम में। कि ना। सब चीज सेंट मार तो पूरा तोर। ले तो ले आप उठबी दा। बेसिए के भरि देलिन रे। बहुते भरि देलियो। पूरा आप फूल जो फूल जो बाबा पैसा काल्हि आबिह तऽ देबो। गैस नहीं जो उधारी के। चल बाबा उठे ना। एते मेहनत से निकाले जो सुनी उधारी ना। देला। अरे देखा ना ई अपन गैस भरि देलकै, पैसा मांगे छै भाई, 13 भोकै छै बढ़िया ये। एकरा सबसे गैस लै छियै। अपन गैस भरलकै। अपन गैस पकड़ लेलही, कहाँ कि अपन गैस नहीं भेलै। ये बाबूजी और भरि दू। ए के केना छै भरलियै घर अब रे के छै तू बोलके भरे दे, कनी और भरि दै छियै। ए, देखा ना। तोर कुतो कुतो भाई, टट्टी बसरा धुआ सर। हमरा सास के ठकै छलियै ये। ए आँय? भरि रात गैस के ओरा बना के राख के दै छियो। एहने गैस लै छी अहाँ। हम अपने जायब खराब। ए बाप लेबै कथी? बाप जलम एहन गैस पर खाना एहन स्वादगर नहि खेने गैस हेबी। नहि ने जाइ छै अपन। चल अपन सिलेंडर छै अपन चल। नहि भर। अरे पैसा मांग ना। कोई बोली बट्टा नहीं भेला। कहै छौ पैसा मांग नहि बुझै तू। तू मांगेगा ना पैसा। छोड़ैत रह तू, अब पैसा मांगबे हम। अच्छा चला दूसरा द्वार पे चला, छोड़ा। एना बिजनेस करबी सब सिलेंडर लोग मंगी हमरा तो। हे मगी हे तू उ बुढ़िया के लाभली बुढ़िया ओकरा पैसा पचनी तोरा बाजार खसतो। बुढ़िया एकटा पहले गैस लेके बनाते फ्री में लगल है। सब गैस खाली करा पूरा देली। गैस खाली कर देली हमारा कहै छी। खाली कर देलकै। होती उड़ता बुढ़िया। पैसा नहि देलकै बुढ़िया। टुनकी वाला। बाबा बाबा। उ उ कनिया के लए गेली बाजार गिरतो ओकरा। पद पद का गैस भरैया। कहियो जिंदगी में पापा लगले खतुर चाटनी चल बड़ बुद्धि लगला। जिंदगी में हाथ मारे गाड़ी हमरा दुआर से भागले गाड़ी। एहन सेंट कोई नहीं देने तो तोरा घर में। हम क्या मतलब कोई के ले जाइए तो कहते के पागल के एकरा दुआर पर ये बुढ़िया दुर्गंध के रहै छै। बाजार कर अरे मैं कैसे ले ले लिया तो मारे वाले थोड़े सी बुढ़िया। कपारे पर फेंक दो सिलेंडर पूरा। तो बाइक जो है उठा पड़े वो कपार।